नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हत्या आरोप में प्रहरी एक गोटे के नियंत्रण में लेने मुख्य प्रशंसा। कन्या के हत्या केने आरोप में सिराहा प्रहरी एक गोटे के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल सिराहा नगरपालिका 15 सुख चैना के 40 वर्षक देवेंद्र यादव रहल जिला प्रहरी कार्यालय सिराहा जानकारी देलक अछि। गत बृहस्पति दिन राति अपने कन्या 30 वर्षक संजीता कुमारी यादव के हत्या पश्चात फरार रहल हिनका शनि दिन प्रहरी चौकी खिरौना इलाका प्रहरी कार्यालय मांडर आ जिला प्रहरी कार्यालय से खटल संयुक्त प्रहरी के टोली मांडर खिरौना बॉर्डर आसपास से यादव के नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक रविन्द्र राज पांडे जानकारी देलनि। गत बृहस्पति दिन यादव अपन कन्या के अधमरू क पीट पाट केने बाद इलाज के लेल भारत के जयनगर दिस ल गेल कहि क प्रहरी में सूचना प्राप्त भेल छल। प्रहरी अनुसंधान करैत गेल में संजीता के वएह राति करीब 10 बजे के समय में घर में रहल ईंटा तथा बांस के भट्ठा सँ मारिपीट क हत्या क क लाश ल क भारत दिस गेल खुजल प्रवक्ता पांडे जानकारी देलनि। भारतीय प्रहरी संग समन्वय क क खोज तलाश कर क्रम में संजीता के लाश रवि दिन भिनसर भारत के मधुबनी जिला के सरना कहल गेल स्थान में भेटल छल। संगे एहि संबंध में अखन थप अनुसंधान भ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। मध्य प्रदेश सभा में सातों संसदीय समिति के सभापति चयन पूर्णता पेलक अछि। बाँकी दू संसदीय समिति के सभापति चयन भेलाक बाद संसदीय समिति पूर्णता पेने अछि। बाँकी रहल प्रदेश मामला समिति के सभापति में नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी सँ रत्नेश्वर गोइत यादव आ कृषि तथा भूमि व्यवस्थापन समिति के सभापति में कांग्रेस के संजय कुमार महतो निर्विरोध सभापति चयन भेल प्रदेश सभा सचिवालय द्वारा जानकारी देल गेल अछि। अहिना एहिसँ पहिने 2 गते असार के अन्य 5 दल सँ 5 टा संसदीय समिति के सभापति सहमति में चयन कयल गेल छल। सार्वजनिक लेखा समिति के सभापति में प्रमुख प्रतिपक्षी नेकपा एमाले के मंजू थापा, विकास समिति सभापति में जसपा के शारदा शंकर प्रसाद कलवार, महिला बाल बालिका तथा सामाजिक न्याय समिति में लोसपा के रूपा कुमारी यादव, अर्थ तथा योजना समिति में सतीश कुमार सिंह आ प्राकृतिक स्रोत तथा वातावरण समिति में माओवादी केंद्र के शारदा पहाड़ी सभापति चयन भ चुकल छथि। पूर्व राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव सर्व सबटा धर्म के आदमी मिल कर रहत त मात्रै समाज रूपांतरण हैत जिक्र केने छथि। ओ समाज में सब धर्म के सम्मान कर आवश्यक रहल धारणा सेहो रखलनि। जनकपुर धाम उप महानगरपालिका 14 मुजेलिया में बुध दिन से शुरू भेल श्री 108 शिव शक्ति महायज्ञ के उद्घाटन कार्यक्रम में ओ जै ठाम में आदमी मिल क नहीं रहै छनि ओतऽ झै झगड़ा बाहेक किछु नहीं हैत प्रसंग सेहो उल्लेख केने छलनि। इजरायल में मुस्लिम आ यहूदी धर्म आदमी सब बीच अखन भ रहल लड़ाई जारी रहल में चर्चा करैत ओ 15 दिन में 15,000 सँ बेसी आदमी के मृत्यु भेल आ एहि में 10 गोटे नेपाली के समेत बलिदानी देबऽ पड़ल जिक्र केलनि। पूर्व राष्ट्रपति यादव नेपाल के जनसंख्या 3 करोड़ रहलो पर विगत सँ उत्पादन घटला में 80% आन अन्न बाहर सँ आयात भ रहल जिक्र करैत उत्पादन बढ़ाबऽ नहि सकल त देशमे समस्या बढ़ल जाय सम्भावना समेत रहल जिक्र केलनि। ओ चुरे के संरक्षण नहि कयल गेल त ई क्षेत्रमे पानी के साथ संगे अन्न के सेहो संकट अयला सँ चुरिया संरक्षण के लागि तीनू तह के सरकार के ठोस कामकाज करऽ उपर जोर दैत एहि के लेल चुरिया क्षेत्रमे बसोबास केने आम नागरिक के भूमिका महत्वपूर्ण रहल चर्चा समेत केलनि। दोसर तेसरा देख पूजा खास पर भगवान, लेकिन अन्न के बनाए ऊपर रहते तब प्रतिनिधि आब समाज के और सरकार के सोचा के है कि नहीं कार्य नेपाल के जनता के जे 80% हम बाहर से सरकार भगवान के देन पत्र देन पत्र कोई से दम आइ आब अपना सबके सबके वजह के पूरा absolutely not के बाद में भगवान के कार्यक्रम में जिला समन्वय समिति धनुषा के अध्यक्ष राजनंदन मंडल जनकपुर धाम योगो योगा से जब तक कर स्थान रहल कहैत ई प्रकार के यज्ञ से मानव के कल्याण हैत जिक्र केलनि। स्थानीय आयोजक समिति के अध्यक्ष प्रमोद कुमार राय के अध्यक्षता में भेल एहि कार्यक्रम में जनकपुर धाम उप महानगरपालिका पूर्व नगर प्रमुख लाल किशोर शाह, एमाले के नेता संतोष यादव, स्थानीय वडा अध्यक्ष पुनः प्रताप यादव लगायत धारणा रखने छलनि। 7 दिन धरि चलयवला ई महायज्ञ में प्रत्येक दिन कथा वाचन साथे भगवान के ने विभिन्न लीला सब प्रदर्शन कर कार्यक्रम समेत रहल मेला आयोजक समिति के सदस्य समेत रहल यादव जानकारी दिलथि। सिंधुली में ट्रक में एम्बुलेंस कैला से 5 गोटे घायल भेल। सिंधुली से रामेछाप के लिए छूटल ज 1 च 824 नंबर के एम्बुलेंस गोलनचोर गाउँपालिका 7 के ऊपर 12 में सड़क कात में रुक कर राखल ट्रक संग ठोकायल अछि। एम्बुलेंस में रहल महोत्तरी के 5 गोटे घायल रहल आ सबटा के इलाज के लेल काठमाडौँ पठायल गेल जिला प्रहरी कार्यालय सिन्धुली जानकारी देलक अछि। संगे एम्बुलेंस चालक के प्रहरी नियंत्रण में सेहो लेने अछि। उप प्रधान एवं गृहमन्त्री नारायण काजी श्रेष्ठ जाजरकोट केन्द्र बिन्दु भक गेल भूकंप पीड़ित के लेल अस्थायी आवास के काज में सरकार गंभीर भक लागल जिक्र केलनि। सिंहदरबार में बृहस्पति दिन बैसल राष्ट्रीय सरोकार तथा समन्वय समिति के बैसार में ओ आवास निर्माण के लेल 50,000 देवक काम के प्रभावकारी बनाब आ अस्थायी तह आवश्यक सहजीकरण कर रहल जानकारी देलनि। अस्थायी आवास के लेल पहिल किस्ता लग घर बनाब शुरू केने के तत्काले दोसर किस्ता देव व्यवस्था कयल गेल हिनकर कहब रहल अछि। भूकंप पीड़ित सबके अस्थायी आवास आ पुनः निर्माण के अस्थायी तह के सिफारिश में काज कर जेहन सरकार योजना बनेने हिनकर कहब रहल अछि। तहिना भूकंप पीड़ित सुकुम्बासी सबके हक में अस्थायी आवास के सुविधा देव नीति रहल हिनकर कहब सेहो रहल अछि। त्यसको लागि केही दिन लाग्ला खाता खोल्न भनेपछि पछिल्लो किस्ता चाहिँ खातामा जाओस्, पहिलो किस्ता चाहिँ खाता छैन भने नगर्ने जाओस् भनेर यो खाताको प्रब्लम हल गर्न पनि पछिल्लो किस्ता 2-3 दिन बस्यो भने नि 25,000 पाउनेमा चाहिँ खातामा जम्मा गरेपछि खाता खोल्ने काम हुन्छ। तर त्यो चाहिँ एक किस्ता जस्तै जस्तै हुन्छ, खालि पहिला अलिकति बनाएको बनाउन खोजेको देखिनु पऱ्यो र यसको 2 दिनपछि 3 दिनपछि जति दिन पछि भन्नुहुन्छ खातामा हामी पैसा पठाउने व्यवस्था गरेका थियौँ। यो 50,000को कुनै समस्या हुँदैन। र दोस्रो कुरा चाहिँ अब त्यो पनि पैसा पनि सरलकै ढङ्गले जाओस् भन्यौँ हामीले। त्यसो गर्दाखेरि हामीले सरल के गरेका छौँ भने ओडाको सिफारिसलाई मुख्य आधारित बनाएर घर निर्धारण गर्ने। अनि घर कसरी निर्धारण गर्ने त भन्दाखेरि चाहिँ पूर्ण क्षति र अस्थायी क्षतिको जो कुरा छ नि, बस्न नहुने जति सबैलाई हामीले अहिले अस्थायी आवासमा जाने र पछि पुनर्निर्माण पनि बस्न नहुने जति जानुपर्ने स्थिति हुन्छ। त्यस कारणले घर चाहिँ पुरै भत्किया त देखाएको छैन, त्यसलाई आंशिक क्षति बनाएर अस्थायी आवास वा पुनर्निर्माणको प्रक्रियामा सहयोग नगर्ने भन्ने हुँदैन। बस्नु नहुने भएपछि त्यो आंशिक क्षति भए पनि त्यो पूर्ण जस्तै। त्यस कारण जसमा बस्नु हुँदैन होइन, रहने हाम्रो आकलन प्राविधिक र त्यहाँको स्थानीय तहको सरकारको छ, त्यसको आधारमा हामीले चाहिँ सबैलाई अस्थायी आवास र पुनर्निर्माणको प्रक्रियामा लैजाने भनेका छौँ। र त्यस कारणले त्यसलाई छिटो निर्धारण गर्नलाई हामीले चाहिँ ओडाको सिफारिस घर मूलभूत रूपमा टुङ्ग्याउने होइन, त्यो स्थानीय पालिकाले त्यसपछि दिन्छ र त्यो अगाडि बढाइहालिन्छ। जाजरकोट केन्द्रबिन्दु भएको गेल भूकंप के कारण जाजरकोट में 101 आ रूपम पश्चिम में 53 गोटे क 154 गोटे के मृत्यु भेल छल त 366 गोटे घायल सेहो भेल छलनि। भूकंप के कारण जाजरकोट में पूर्ण क्षति भेल घर के संख्या 9,794 आ आंशिक क्षति भेल घर के संख्या 24,000 रहल गृह मंत्रालय द्वारा जानकारी देल गेल अछि। तहिना रूपम पश्चिम में 16,570 टा घर पूर्ण रूपमे क्षति भेल अछि। प्रतिनिधि सभा के सभामुख देवराज घिमिरे निजी क्षेत्र के लगानी में प्रोत्साहन कर सरकार विशेष भूमिका निर्वाह कयने जिक्र केलथि। बृहस्पति दिन काठमाडौँ के भुकुटी मंडप में शुरू कयल गेल नवम नेपाल अंतर्राष्ट्रीय व्यापार मेला के उद्घाटन करैत सभामुख घिमिरे उद्योगी असुरक्षा, लगानी मैत्री वातावरण के कमी, कर के दर सबके अनिश्चितता जेहन बात से निजी क्षेत्र के लगानी में प्रोत्साहन होब नहीं सकल जिक्र करैत निजी क्षेत्र के लगानी में प्रोत्साहन कर सरकार विशेष भूमिका निर्वाह केने जानकारी देलनि। सभामुख के हैसियत से लगानी मैत्री कानून निर्माण के नेतृत्व के लेल सदैव अपने प्रयत्न रहब जिक्र केलनि। संगे सभामुख घिमिरे व्यापार घाटा के आकार बढ़ैत गेल अवस्था में संरचनागत सुधार, प्रतिस्पर्धात्मक क्षमता विकास एवं आंतरिक उत्पादन वृद्धि में जोर देबय पर आवश्यकता रहल धारणा सेहो रखलनि। देश में आर्थिक विकास आ समृद्धि हासिल करब वैदेशिक व्यापार के महत्वपूर्ण भूमिका रहल हिनकर सेहो कहब छल। उद्यमी क्षेत्रमा र लगानीका महत्त्वपूर्ण क्षेत्रमा केही नाफा हुँदैमा विदेशीहरूले त्यो नाफा लिएर गइहालौँ भने नसोचिकन अझ धेरै नाफा आउने परिस्थिति जे आइरहेको छ त्यसलाई पर्खेर अगाडि बढ्ने वातावरण बनाउनुपर्छ भनेर म आग्रह पनि गर्न चाहन्छु। त्यसै गरी अब हाम्रो देशको संविधानले पनि निजी क्षेत्रलाई मुलुकको आर्थिक विकासको खम्बाकै रूपमा लिएको छ। निजी क्षेत्रको महत्त्वलाई यसले प्राथमिकता साथ उल्लेख गरेको छ र संविधानले सार्वजनिक, निजी र सहकारी क्षेत्रको सहभागिता र स्वतन्त्र विकास मार्फत राष्ट्रिय अर्थतन्त्र सुदृढ गर्ने नीति लिएको छ। साथै अर्थतन्त्रमा निजी क्षेत्रको भूमिकालाई महत्त्व दिँदै उपलब्ध स्रोत साधनको अधिकतम परिचालन गरी समृद्धि हासिल गर्ने मार्गनिर्देश गरिएको छ। पुँजीगत खर्च असाध्यै कम रहेको अवस्थामा वर्षा र चाडपर्व सकिएको अब खर्च बढाउने कामलाई गति दिनुपर्ने वातावरणको सिर्जना भइरहेको परिस्थिति, किनकि हामीले आशावादी भएर हिँड्नुपर्ने अवस्था आएको छ। निजी क्षेत्रको नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के आयोजना में शुरू भेल मेला 18 गते धरि काठमाडौँ के मुकुटी मंडल में संचालन हैत। नेपाल में मेला में नेपाली युवा उद्यमी मंच द्वारा मेड इन नेपाल तथा जुत्ता उत्पादक संघ के 240 स्टॉल आ चीन से 55, भारत से 30, बांग्लादेश आ पाकिस्तान से 8-8 स्टॉल सब राखल गेल अछि। सरकार तिर बाँकी रहल सार्वजनिक ऋण 23 खर्ब 97 अरब रुपैया सब बेसी भेल अछि। सार्वजनिक ऋण व्यवस्थापन कार्यालय के मासिक प्रतिवेदन गत कार्तिक धरि सार्वजनिक ऋण 23 खर्ब 57 अरब 6 करोड़ रुपैया पहुँचल देखौलक अछि। गत असार धरि ई ऋण 22 खर्ब 21 अरब 67 करोड़ रुपैया रहल त एना देखल जाय त चालू आर्थिक वर्ष के 4 महीना में 1 खर्ब 35 अरब 39 रुपैया सार्वजनिक ऋण थप्याल अछि। पछिला वर्ष में सार्वजनिक ऋण उच्च दर से बढ़ल अछि त वएह क्रम में पछिला 5 वर्ष में मात्रै 13 खर्ब 7 अरब रुपैया सार्वजनिक ऋण थप्याल सरकारी प्रतिवेदनद्वारा देखाओल गेल अछि। एहिसँ ई अवधि में हरेक वर्ष औसत में 2.5 खर्ब से बेसी सार्वजनिक ऋण बढ़ि रहल देखाओल गेल अछि। हरेक वर्ष सार्वजनिक ऋण उच्च दर से बढ़ि रहल में सेहो सरकार एहिके सही प्रयोग दिस ध्यान देबऽ नहि सकल, राष्ट्र के ऋण के भार दिन प्रतिदिन बढ़ैत गेल अर्थविद सबके सेहो कहब रहल अछि। गत कार्तिक धरि सरकार तिरब बाँकी कुल ऋण मध्ये बाह्य सँ आन्तरिक ऋण करीब 10 अर्ब रुपैया सँ बेसी रहल अछि। गत कार्तिक धरि 11 खर्ब 83 अर्ब 57 करोड़ आन्तरिक ऋण आ 11 खर्ब 73 अर्ब 49 करोड़ बाह्य ऋण तिरब बाँकी सेहो रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब, तखन के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।